नमस्कार, हम डायरेक्टर आदित्य अजय। बहुत दिनसँ जे अहाँसब देख रहल छियै हैप्पी मैथिली यूट्यूब चैनल से हमसब अहाँसबके मनोरंजन कराबैके लेल, अहाँसबके इंटरटेनमेंट कराबैके लेल विभिन्न किसिमके कॉमेडी सब, शॉर्ट मूवी सब बना रहल छलियै। बस किछु कारण बस जे 21 दिनसँ बन्द छलै आ हमसब फेर एकरा सुचारू करऽ जा रहल छियै। जेना हमर अग्रज हमरा सबके डी पी सर कलाकार, तेनाहिते भाई सलीम जी, तेनाहिते भाई, तऽ हमसब बहुत जल्द अहाँ सबके इंटरटेनमेंट, अहाँ सबके मनोरंजन कराबैके लेल बहुत नीक शॉर्ट मूवी आ सीरियल सब लऽ कऽ आबि रहल छी। तऽ बस अहाँ सब जे छै फेरसँ यूट्यूबके ई हैप्पी मैथिली यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करब, बेल आइकनके दबायब, ताकि अहाँ सबके पास सबसँ पहिले ई शॉर्ट मूवी, ई कॉमेडी वीडियो, ई सीरियल अहाँ सब तक पहुँचे। सर किछु धन्यवाद जे ई अपने सबके कहले है, एकर अक्षर अक्षर अहाँ सब पालन करब और उम्मीद अछि जे मतलब अहाँके एक बाई एक बढ़िया बढ़िया कॉमेडी सब, शॉर्ट मूवी सब और जन चेतनामूलक संदेश अपने सबके समक्ष पहुँचैत रहते। और एतबी कहैत हम विशेष की कहब, सम्पूर्ण बात तऽ कहिए देलक। बस अहाँ सब लेकिन सब्सक्राइब करब सब केओ। धन्यवाद।